हम सचिन झा अपने समस्त श्रोता बन्धुके प्रणाम करै छी आओर आइसँ मिथिला मैथिलीके एकटा सुखुला हास बैंकके पिटारा लऽ कऽ फेरसँ उपस्थित भेल छी आओर अहाँ सबके सुनाबै छी। आओर नव चैनल सचिन झाके चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू आओर शेयर करू। एकटा सुन्दरसँ हम कनिया पर कहै छी, लाल साड़ीमे तऽ अहाँ तऽ बवाल लगै छी मैथिली, लाल साड़ीमे तऽ अहाँ कमाल लगै छियै मिथिलानी। अहाँ जखन रोडपर अबै छी जखन या सड़कपर अबै छी तऽ अहाँ लचकैत कमरियाके मुस्कानके मारिसँ दोसर चुटकुला शुरू भऽ रहल अछि। एकटा प्यार केने छी तऽ भूलि जाउ, प्यार केने छी तऽ भूलि जाउ, अपन मिथिलाके अपन मुस्कुरा कऽ छोड़ि नहि जाउ, अपन मुस्कुरा कऽ छोड़ि नहि जाउ, अपन मिथिला मैथिली केनाहिते सपोर्ट करैत रहू आओर लाइक करू, सब्सक्राइब करू आओर शेयर करू। एतबे मिलै छी काल्हि अपन नया वीडियोके साथ आओर मिथिलाके लाभ आओर विकासके साथ। धन्यवाद।